खटगर मिठगर बोल सुनाबे, घर घर गहनक दीप जलाबे। सब दिन लागे जेना दिवाली, सब दिन लागे जेना दिवाली, लागे जेना होली, हो हो कालोली, हो हो कालोली। हम तऽ बड़ खुश छियै। बियाह पंचमी जे अबै है तऽ हमर खुशी तऽ दुगुना भऽ जाइ। बाप रे बाप, कते धंधा है, हमरा निमन लगैए धंधा करऽमे। सब नहि मेहमान अतै, मेला जतै गे, कते निमन लगतै सब परिवार से भेंट घाट। इहो एगो पर्व सबसे भेंट घाट वाला पर्व है। एगो के देखी ना, कखनी कहलियै आबऽ लागी आ ओनहिए है। आब हम सब ओरियबै छियै, एकरा नहि रहै छै ध्यान एको रत्ती। चलि एली। रुकू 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 रुकू। कथी भऽ गेलै? आ, ये फूल खोसि देलियै ये। बहुत नीक लगै छै। कहलियै की आँय? तरकारी सब लाबऽ पड़तै, बड़का झोरा लऽ जाउ। अखन तऽ समय है ना विवाह पंचमी के, वही मेहमान तऽ वही दिन अतै, तब अखने जे लेबै तरकारी तऽ ओ तरकारी सब तऽ जे है से सरकारी भऽ जेतै ने। अहाँ तऽ बाते नहि बुझैत रहै छियै आ ई नहि देखै छियै जे भीड़ भाड़ भऽ जेतै, नहि मेहमान सब आबऽ लगतै रे। अपने घरके नहि मेहमान थोड़बे, बाहरो से सब नहि मेहमान सब अबै है ने बियाह पंचमी में। आँय? बाबा तऽ सब साल अबै कि एहि साल अतै? तऽ भीड़ भाड़ भऽ जेतै, 1 रुपया के सामान देखबै 20 रुपया में बिकतै। हम अखने केला नहीं ओरिया के धऽ लेब, से हम जब तहिया लाबब भीड़ में निमन लागब। ना, हम सोचलिए जे तजे तजे लेतियै ने। हाँ। तऽ ओ ठीक रहै छै। से तऽ हेबे करे, कोनो हरियरे तरकारी नहीं लाबऽ के, बहुते सामान सब ही लाबऽ ओकरा के। सूखा दिन तऽ केला समटै छी। ये सुइ गेलै। हमरा किछु काजो छल, किछु काज है तऽ ओ काज सब कऽ लै छियै आ तकर बाद जे है से अपन। हे भगवान, आ हम पूछै छी लऽ जैती पिसाइयो लीती, कामो भऽ जैतै आ तरकारियो लऽ लीती तऽ नहि होइतै? आ ई बिहान पिसा देबी तऽ नहि होतै? अच्छा ठीक है, बिहाने पिसा। तखन तऽ सुखऽ दियौ। आ देखिए, हम कहलियै गरमे गरमे पिसा लती, केनका रोग छिपते है, कहलियै उठा लै छी, तऽ आब कहलियै छोड़ि दियै, होती तऽ कहाँ धर बुझलियै? हाँ। आ नीक से जैसे सब ई सब झाड़ू बहारू करू बढ़िआँ से, नहि नहि मानत की कहतै? ये अहाँ से बेसी हमरा टेंशन है। आ से तऽ हम बुझबे करै छी। के माय के बेचाई के धोख लागि गेलियै। बेचाई तू अपन दक छोड़ैत रहै छी ने। सुनू ने। हाँ कहू ना, सुनै छी। खार हो न मुँह पता को न। ये काम तऽ कर दू। कनि कनि पाइ दियौ ने, जे भी खा ली। पाइ निहिट गेल ओहि दिन के। भेट नहि जेतै, कते सामाने सब लेलियै, अहीं के सामान लेली ने। लेकिन एगो बात कहू? कथी? बड खर्चेल छी। एगो बात कहू? की? केकरा लेल खर्चा करै छी? हम अपना लेल हैं? ओहिमे से 12 आना तऽ अहीं में चलि जाइए। उ तऽ अहाँके तलब जे अबैया, हम जे धऽ लै छी ताहिसँ दूगो रुपैयो रहैया, नहि तऽ अहाँके हाथमे ढौआ मिट्टी होइया। अब ढौआ के तऽ छोड़ ने, ढौआ के तऽ जे है से हाथ गोर तते बड़का बड़का है जे नमहर नमहर धाप मारैत रहै छै। ठीक है, हम ले ले ने कनि जाउ। विवाह पंचमी तऽ हमरा सबके जनकपुरमे एकटा पर्वेके रूपमे होइ छै। हाँ, पर्वके रूपमे किया नहि हेतै भाई? ये पूरा जे है से कर कुटुम्ब मई मेहमान सब आयल, एकदम जैसे आखिर सीता माता के विवाह छै ने, है ना? एकदम पूरा जैसे 3 दिन दिवाली, एकदम साँझ के जैसे एकदम साँझ बत्ती, पूरा सर सफाई, एकदम दसई दिवाली कभी से होते। ये आओ ना। ये अबै छी, तकै छियै। अरे ये बा, कतऽ धऽ देली से तकै छियै? तऽ अहीं आउ ने, बड़ धड़फड़ायल छी तऽ। आखिर दिन के नहीं सूझैया। तऽ आउ ने, अपने लऽ जाउ, आउ। अच्छा ठीक है। इहे बौआ के घर। चल आ की मुँह खान झाड़ू। अच्छा अच्छा। बौआ। हैं? ये या देखियो, या गोर लगै छी। हाँ, गोर लगै छी। हम पानी लऽ के छी, माय रुक। पानी दियौ, पानी। केना कोनो कष्ट तऽ नहि ने भेलैए? नहीं नहीं नहीं, एकदम बढ़िया से एलियै। बड़ बढ़िया। आ जय भगवान, जय भगवान। बियाह पंचमी देखै। हाँ हाँ बुझले। ये देखो तो बढ़िया बात छै कि। हाँ। ये एकदम झोला रखल है ने, झोला, झोला। हाँ। ई जे छै ने, जी जी, सबके घर घर में मेहमान आबै छै। हाँ। पैर पकड़, पैर पकड़। हमर बाबू माय तऽ चलि अलियै। चलि तऽ अलै, पहिने ही चलि अलै। आब की भेल? बढ़िया बात रहतै ने छै। 2 दिन रहतै। 2 दिन घूमते फिरते जे हाँ। है ने। बियाह पंचमी दिन घूमल होइ छै, कते भीड़ रहै छै ने, देखै से छियै। तऽ आदमी के आदमी पीचित रहै हँ छै। हमे चलि अलियै, अभिये देख सुन पहिने ही देख लेतै। हाँ। बिछा दे। बैठा। एकदम सब किछु ठीक है, अपने सबके आशीर्वाद से एकदम नीमन है। अब जय भगवान। नाती अब कमरो खेल गेल होती जैकेट पहन के, छोड़ा रौदो में जैकेट नहीं निकाले छै। कहाँ गेलै? धिया पुता है। अच्छा, ये अबै छै। हाँ हाँ हाँ। बोलैयौ बौआ सबके। घरे में माय बैसते। आँय? घर में बैसते ने। चलू। चल भाई, चल, घर में बैठे चल। जाओ, आप बैठो, जाओ। हाँ, केना है यार, ओहिठाम सब ठीक है ना? हाँ, एकदम सब ठीक है। हाँ हाँ, जय भगवान, जय भगवान। विचार के लिए हाँ कि मेला जनकपुर में तो बहुत धूमधाम से लगे छै विवाह पंचमी, तो तैसे कहली 2-4 दिन। निमन लगै छै, घरमे नहि निमन लगै छै। नहीं। हाँ। अच्छा, बैसल जाओ तो बैसल जाओ। बैठो, ठीक है, नहीं कोनो बात छै। अपन घर अंगना है, कोनो कथी बात छै। तऽ तू आ बाबू बैस, हम जाइ छी नाश्ता बनबऽ। अच्छा, बनाबऽ। कनि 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 बढ़िया से देखियो, देखियो, जल्दी करो, जल्दी करो। तो कहली है हाँ जे 2-4 दिन पहिने ही जाइ छी जे घूमऽ फिरऽ में कनिका बढ़िया होतै। बड्ड नीक काज केलिए अपने। कनिका मरबा उरबा देखबै। मरबा पर तऽ एमकी साल, आन साल तऽ वही होइ छलैए, एमकी साल तऽ एकटा नया सिस्टम सुनै छियै हाँ हाँ जे बरातियो अतै तऽ मरबे पड़त। ये बहुत बढ़िया बात है। ई ओरिजिनल स्थान छै। हाँ। हाँ हाँ। बड़ बढ़िया। हाँ। हाँ, उहे सुनने छलियै। अरे अपने पिरारी में। हाँ। रानी बाजार टोल पर। ये रानी बाजार पर जे ओरिजिनल मरबा, सीताजी के जे ओरिजिनल विवाह भेल रहै, हाँ, हाँ। तऽ इएह मरबा छै ने। तऽ कनिका घुमा देब हमरा? घुमा दे। आ देखो तऽ नहि घुमा देबै? हाँ। हैं? वही से 2 दिन पहिने एलियै जे कनिका घुमि फिर लेब। बड्ड नीक काज केलिए। आ ई अखनता जे है ने, हाँ, हाँ। एक तऽ विवाह पंचमी दिन बहुत लोक अबै ने। हाँ, भीड़ रहै छै। दर्शन करऽ के लेल भीड़ ज्यादा रहै छै। जी। ओहि दिन ओते बढ़िया से हाँ दर्शन भेल नहि भेल। नहि भेल। पहिने ही घुमि। चलिए, आ जय भगवान, जय भगवान। आ हा, तब अपने सब बैसल रह कनि। जी। हमहूँ कनिका देखै छी। होते होते। है ने? होते। माय, सीताजी के रात मटकोर रहा, अपना यहाँ नजदीके है ना, गेल रही देख। हाँ। तऽ अपने सबके कर कुटुम्ब उहे कयने रहे, तऽ देखी ने, औखरी देलकै, पूरी देलकै। बाबू, खा ना। खा लू। हाँ, खा ना। खा, खा। प्रसादी भेली ना। हाँ, हो। हाँ, प्रसादी। ने माय, हाँ। खो। मेहमान है तब केना हम खा? सब खा लेने छी, तू खो। हे, अय औखरी के जाइ छियो घुघनी बनाब। पूरी दियौ ने। घुघनी। कनिका ओ दियौ ने आरो। नहीं नहीं, घुघनी करतै। घुघनी काँचे खतै? नहि खतै। काँचे नहि खतै बाबू। घुघनी करतै। दूगो लाब, प्रसादी है तऽ दूगो खा लै छियै। एकदम जैसे हाँ, हाँ। धूमधाम से भेलै मटकोर। हाँ हाँ हाँ। ए बाप रे, देखऽ में लगे। भगवान के है तऽ। हाँ, तऽ जानकी जी के मटकोर जे भेलै, हाँ। आ एकदम गाजा बाजा हाँ, हाँ। आ पूरा जैसे धूमधाम के साथ भेलै। देखै छी, पूरी सब जते गोरा देखायल है ने, हाँ, हाँ। ए 4 गां 10 गां के लोक कहलियै। जय भगवान सीता मैया। आ सबके जे सबके पूरी खियलकै, सब्जी ई सब ओकरी सब बटलकै। बटलकै, हाँ, हाँ। मटकोर में अपना सबके बटै छै, हाँ। है ने, अपना सबके जे विध व्यवहार है से तऽ जैसे होइ छै ने, तऽ सब बटलकै। हाँ। जय हो। जय हो सीता मैया। जय सीता माता की जय हो। कनि जल्दी करी, कनि बाबू माय के भूख लागल छै। अहीं खा लो। खाउ ने, खाउ ने, खाउ। हम छी तऽ कनिका या, होते, हम चलि जाइ छी होते। प्रसादी कते नीक है। बड़ बढ़िया, सीता मैया के दया है। गजब है, बहुत बढ़िया। ये है तपाईँको दाइको घर? हाँ, ये हो। राम्रो छ। छ नि। छ। चल अब भैया। ए गणेश। हाँ, प्रणाम। हाँ, प्रणाम। खुशी खुशी रह, खुशी रह। आ केना अच्छा? सब बढ़िया बा। दर्शन दाई। ए दर्शन दर्शन के है? ओ हमर मेहरारू। मेहरारू माने? कनिया, काठमांडू बियाह ना कइले रहनी। अरे बाप रे बा, अरे मुंह देखा गेल। के भयो? आ मुंह देखाई गियो। हाँ, मुंह देखाई गयो तो के भई हालो? आ मुंह देखाई गयो तो क्या हमरा सबके भैंसुर के मुंह देखावलू नहीं पड़ सके? आ की ना? आ की ना? हाँ। आ वही नहीं ते पाप लाग छ। मुंह झापलो ना। एहिठामन हमरा सबके कल्चर में भावो के मुंह नहीं देखाव सके। की ना देखाव दे? अरे बाप रे बा, अरे पूरे देह छुआई गयो। छुआई गयो, छुआई गयो, के छुआई गयो बोले? अरे भसुर के ना नु छुएला, दूर रहल जाला भसुर से। ए तेरी के, ए पिपरा वाली। के भन्छ? पिपरा वाली। ए दरिया खाना कथी करै छी? प्रणाम भौजी। खुशी रहो। अरे बहुत धोखा भ गेलै, बहुत धोखा भ गेलै। कनिया जे है से आ भावो भ के देह में भीड़ गेलै। अब त अहाँके नहाय पड़त। आ फेर भीड़ै छ। नहीं ना भीड़हक। तब तो के हुन्छ? किन यस्तो गर्छ? के हुन्छ? ई हमरा सबके परंपरा है। भावो कोनो भैंसुर के देह में भीड़ लिया। कस्तो परंपरा हो यो जे ये नहाय पड़त, की करबै? नहाय पड़तै। अब तो ये ना करू ना, गंगा जल छीट दै छी, साँझो पड़ल जाइ है। आ गंगा जल ला बाबा अखन एकरो देह पर छीट दिह। आ छीटही पड़तै ना। किन? अरे की ना कहि ना कथी की ना एहिठामन तो यहाँनिर रीतिरिवाज परंपरा हो जे छुआ गयो, छुआ गयो। हाँ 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 हाँ, आब जे है ना, हाँ पूरे शुद्ध। अखनी त गंगा जल छीट देलियै, बिहान गंगा सागर पोखरी में जाके नहा लेती, इहो कनियो अपनो नहा लेतै। गणेश बा। हाँ। अरे हम गणेश नानू ना हां। कोई ना मुँह झापते कनिया के हमरा देखा जाइए। हवा झाप न ल। हम कनिया के ल जी घर में। ल ले जा। चलो चलो चल चल आइन चल। के देखाइ छैन? अरे रे अरे छोरा, तो एकरा सिखने नहीं छी सब। उमर दे, अब ऐसन मौके ना मिलेला सिखावे के तो कथी करी, अब देख लेलो सीख जाई। ए से तब बेस अब रसे रसे सीखते। रसे रसे सीख। हौ तो बड़ सुंदर बानू। हाँ हाँ, तो सुंदरे देख के कोई नहीं। आ ठीक है, भगवान जैसे आशीर्वाद दे। आ विवाह पंचमी में आयल छ ना? तब आ बहुत बढ़िया कहला है, कनिया घूमियो फिर लेते। हाँ आ देख सुन लेते। अब अब चल बैठ बैठ। My आ ना आबै छियौ, चल। कनिया के लाभी। चल चल आउँदै छु। चल बैठ कनिया, अहूँ बैठू। देखिए बाबू सबके दऽ देलियै, आब तहूँ सब खा ले, बैठ। तपाईँको साडी धेरै राम्रो छ। अहूँके बड बढ़िया। Thank you. लू कनिया, my ले। मिठो छ। लू बौआ खाओ, निमन से खाओ। कुशलिया बाबू तो हल्ला करिया की। अच्छा अच्छा ठीक है। My ले वो दिया लगले पानी तू पछुआ गेली दिया। कुछ लेबे? नहीं लेबै। कनिया कुछ लेबे? न लेबै। हम जाइ छी भनसा घर में। हाँ, हाँ, आराम से खो। भौजी। हाँ। आ तनी भुजा अथी चॉप उप लियावा। आबै छी। देह न जाता है खाइ छै। के भन्नुभएको? कथी लो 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 करै छै? के लो लो लो? जनकपुर में खा। मेरो लोग्नेलाई त्यस्तो भनेको? हाँ? त्यति खान्छ देखू बुआ कते ले। ल एते मेरो लोग्ने हो। समझलिए? हुन्छ नि? ना ना ओते ओते का कट फुट पे देबै त ओते खा। के भो? के भो? अरे ले। तपाईँको पनि त बाबु लेबा? बुढो छ तर पनि खाइरहेछ। देखा कते ले। हाँ हाँ भाग ले भाग ले, छोड़ जाओ। हाँ भाग ले, वहाँ पूरा। मेरो लोग्नेले जति पनि खाओस् तपाईँलाई के को खुचखुच? हाँ? के कैला नै एते एते चूड़ा मुरही कहीं खलकै या? त किन खाँदैन? खान्छ मेरो लोग्नेले, मेरो लोग्ने हो। आ तपाईँको बुढो, तपाईँको बुढो चाहिँ मर्ने बेलामा यति यति खाइरहेछ, त्यो त देख्नु हुँदैन। आ मेरो लोग्नेले खायो त तपाईँलाई यति यति भइरहेछ। यति यति नै भइरहेको यति यति चुरा मुरी खै खै खै। किन खाँदैन? मेरो लोग्ने हो, खान्छ। आफ्नो बुढोलाई हेर्नु भएको छ, टाउकोमा कपाल छैन, उडिसकेको छ, त्यही पनि यति यति खान्छ, पेट निस्केर यत्रो भइसक्यो। मेरो लोग्ने त जिरो फिगर हो, जिम जानुहुन्छ। खा यति पेट भराउ। My कहिले होना बजै छी? हेर्नुहोस् न। त खायो त तू उहे छी कि अबै छी के कते खाइ छी, हम करै छी खिबै छी, हमरा परेशानी नै बा, तोरा केला परेशानी होइ छौ गे? केला न होतै, हमर बेटी के नहीं होतै। गे my, तू पहिलका जमाना वाला बात नहीं कर, नेमहान भगवान होई, बुझली कि न? कन्या सुरे बुढेसकालमा आएर दिमाग खराब भएको छ बुढियाको। यति यति खायो देखि त यति खाइ चुरा मुरी खाइ कया के भयो त खायो भने? हँ, खानै त आएको खाइ त दिन दबाई लिया तोर दिमाग चुप न कन्या, सुनु न, सुनु न कन्या। सुरे ओइ जमाना के लोग यहाँ कथी बुढ़िया के बात धरै छी, त्यही भएर त छोडिदिएको। हजुर चुपचाप खा। My कथी करबी? के चुप न, धेरै नबोल्नुहोस्। तू नै बात भेरे। ए बुढिया धेरै नबोल्नु, मैले भनिसकेँ मेरो लोग्नेको बारेमा केही यति पनि कहाँ नबोल्नु। खाइ कया कति खाइते न? आफ्नो बुढोलाई हेर न, यति ठुलो पेट छ, यति मोटो मर्ने खाते बेलामा नै ओकर खाइरहेछ। बेटी के घर है, जमाई के घर है त नहीं खातै। त यो मेरो लोग्नेको दाइको घर हो त न, पेट खाँदैन। पोसैले दुनू होइ। ए, कन्या हेर्नु त। भौका भकै हम बस बिका। My छै तू बुझा वाला छी चो अति बेर चाहिँ हमर बोली नहीं सुनबु, हम एको बेरी नहीं तो बजिया। चो अस्थिर रह। अपनो यति अपना सब यति यति खाइ। ए तपाईँ चाहिँ यति यति खान्छ मुसा जस्तो, तपाईँ त एकचोटि हात्ती जस्तो खान्छ। यति गएले ह तू हमरा बेटी के। जिउ हेरेछ, जिउ मर्ने बेलामा लिएर जान्छ त्यसरी खाइरहेछ। तू यति यति घप घप खाइ छ से नि भेलो।